ये सुन, ई बात जे केकरो कहली ने तो हमरा से बुरा कोई नहीं तो बुझली, और जिंदगी नरक बनले हो ओइ से बदतर बना देबो। हमरा तो चिन्ह नहीं छे। लेकिन अहाँ गलत काम करबै तो हम अहाँके कहबे करब। हाँ जो भाई, कहबे करब, कहबे करब, दिमाग खराब कर। हाँ जो कह दिए जो। ये कथी भेल? एगो बात कहू? कहू ने। ठसकी के कनिको नहीं समझावे बुझावे छै अहाँ सब। कैला, कथी भेल? आप कथी कह देलक कहू? हम गेलिए घर आलू प्याज राखे ला ना, तो ठसकी के देखलिए चौकी पर बैस के सिगरेट पियत। आँय? हे, झूठ फूस कला बाजै छै। हमर बहिन नहि ओहन सिगरेट तिगरेट न पियै छै ओ। हमरा बात के विश्वास करू ने, सिगरेट पियै छल अहाँके बहिन। केना हम भरोसा करू अहाँके बात पर? हम ओकरा धिये पुता से बुझै छी, न पियै छै ओ। एगो बात कहू तो कहियो सोचना छलिएगा जे ठसकी दोसर छोरा मर्दबा से बतियेते? आ हम अभी अहाँके कहै छी तऽ अहाँ हमर बात के विश्वास नहि करै छियै। कहाँ गेली छौ? ठसकी, ठसकी गई, ठसकी। देखै छियै घरे में यऽ, अंठा देने यऽ। या ठसकी, आउ ने भैया बजाबैया। पहिले से डिरियाइ छी। आज्ञा, कथी सब रचा करी तू? कथी बोले भैया? आज्ञा, सिगरेट कहिया से पिए लगली तू? सिगरेट हम कहाँ पिए छियै? के कहलक? क्या कहते? ई कहल बुआ। भौजी कहलक? हो भैया, ई तो अपने एक नंबर के लबरी है, अपने पिए छला, हम देख लेले तो हमरा से पहिले तोरा कहि देलक, तऽ फंसू नहीं। आगे निर्लज्जा कर चला नहीं हो तोरा? कैला झूठ बाजै छी बौआ? झूठ हम बाजै छियै? ए, हम झूठ बाजै छियै? अहाँ क्रिया खा कऽ कहबै? कैला नहीं खेबै? जब हम झूठ नहीं बोलै छी तऽ क्रिया खेबै? अहाँ मर जा कऽ हम सिगरेट तिगरेट नहीं पिए छलियै, बुझली? साला केकरा बात पर भरोसा करू? तू झूठ बोली छै कि ई झूठ बोलिए, हमरा कुछ न समझ में आ रहा। चल निकल दुनू यहाँ से, चल चल ना, चलो चलो चलो। नौटंकी करके धैले हवा घर में ई सब। नंबर ले लियो बम बम से, तनका बतिया ले छै अपना होवे वाली पुतोह से, देखिए की नहीं बोली विचार। हेलो बौआ, अहाँ फ्रूटी बजै छियै? हाँ, हम फ्रूटी। अहाँ के बजै छियै? बौआ, अहाँ हमरा नहीं चिन्है छी, हम बम बम के माय बजै छी। हाँ आंटी, गोर लगै छी। हमर नंबर केना के गेल अहाँ लग? हे कनिया, तू हमरा आंटी कला कहै छै? आँय कहा ता मम्मी कहा, मम्मी होबो, बुझला? तू आब हमर पुतहु बने वाला छा। हमरा सब बात हमर बेटा बम बम कहि देलक। बड खुशी के बात, बड नीक बात, तू ही हमरा घर के पुतहु बनबा। हाँ माय, अहाँ तऽ बात बुझे गेलियै, आ घर के लोग और बुझने है कि नहीं बुझने है? बहुत कोन बात के टेंशन लै छा? हे कोई माने नहीं माने, हम छियै घर के गार्जियन, बुझला ना? हम मान गेली तऽ बुझो तोहर बियाह भऽ गेली हमरा बेटा जोड़ी। वही सब बात के लागी टेंशन नहीं ला, बढ़िया से रहा, खा पी आराम करा। ए तऽ मने मने लड्डू फाँकै छ ने, तब तू पुतोहुओ बना लेला। अच्छा माय, अहाँ जे कहबै दहेज और दिया सकब से नहीं दिया सकब। हाँ, फ्री में बियाह करऽ पड़त। केहन बात बजै छा हे कनिया? हमरा कुछो न चाही तोरा से। भगवान हमरा कोनो चीज के कमी नहीं देले, खेत पथार, धन संपत्ति, घर दुआर, पैसा कौड़ी, कोनो चीज के कमी नहीं। इतने तोरा से उम्मीद रखी छियो, हमरा बेटा से बियाह कला आ हमर वंश बढ़ा दा, ओतने। अच्छा, जे तो सपना देखै छा, उ सपना तोरा जीता जिंदगी तो पूरा होइ नहीं देबो हम। हैं, हम छी ने एखन। कनिया ला रखी छियो, नीक से रहिया, कोनो बात के टेंशन नहीं ला, बुझला कि ना? हाँ ला रखी छियो। कोनो बात के टेंशन नहीं ला, हैं? कोनो बात के टेंशन नहीं ला, हैं? कथी है बिख रचे छै घर में बैसल बैसल? कथी है? रचतै ना। मुँहे लागल बजा। कथी है, कथी है, कथी है, हैं? समय की गेल छै? समय की गेल छै? समय की गेल छै? की भेल छै? उखाड़ ले, उखाड़ ले, दांत तोड़ दे अपने। हमरा पर हाथ छोड़, हमरा तो हमरा पर हाथ छोड़, हमरा पर, हमरा पर, हमरा पर हाथ छोड़, हैं? हमरा पर हाथ मारिए देबै। खत्म, भगले, खत्म, भगले, खत्म। पुतोहु अछैत में दोसर पुतोहु, हैं? कलम मारी छौ, कलम मारी छौ। रुका न बाबू, रुका न, हाथ हाथ हाथ, कलम मारी छौ। निराश दै छै कि नहि हम? रे बेटा, एक बार फुट्टा के दिमाग से नहीं गेलो, ऊपर फुट्टा पर नहीं गेलो, पागल भऽ गेलो। ए, हम पागल भऽ गेल छी? छोड़ दे, हम पागल भऽ गेल छी? देखना, रुका बाबू, पागल। रुका न तू बोल चुप रह देखते मुंह बंद है मुंह बंद है मुंह बंद है मुंह बंद है आना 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 भेलो बाप से भेट भेलो कि और चाहिए हैं बाबू हम सब नहीं चलिए दिमाग काम करे छोड़ देना। हां हम सब नहीं गेली हम सब नहीं गेली सब नहीं गेली तकरा नींद चाहिए कत आ सब घिनवा घिन करे छी लोग नहीं सुनै टोला हम घिनवा घिननी करे छी कि उ घिनवा घिननी करे छै। हो बाबू तो तोरा भेलो कथि जे सोचे गरमाइल छा तू की भेलो हैं फूल सन के पुतो है हमर घर में आ एकरा अछैते में तो दोसर बियाह करबे हैं केकरा से ई बात करे छला केकरा से नहीं हम अपना होवे वाली पुतोह से बतिया छलिया आ बतिया बाई औतई अही घर में आ जा शांति से रह कथि शांति से रहूगा मार ढाला करते दिन रात घर एक टाइम तो घर में आके दुख दे भी दोसर कर दे बियाह ओकर करनी हो नहीं दुख दे कथि करनी हो तोरा से तो बढ़िया करनी है चुप बुढ़वा रे बेटा एना न हो तू पुलिस लागे ले चल एकरा ढुकाबे छी 4 लाख मार दे न त एकरा अपने में कर पुलिस ला पुलिस ला चल चुप कर चुप छोड़ दो मेरी मां ना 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 तोरा कहे छी त फूर नहीं देली त फेर बेटा पकड़ ना रे कथि पकड़ना है पकड़ सही बात कर भाई पकड़ हाथ बाप के तब पुलिस चल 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 वो यार देखो चल चल ये मैं छोड़ चल कथि कथि हाय कथि कथि ऐसे के मति भ्रष्ट भ गेल छै जे मनते से करते। कते माता दुखाय टूटल जाए माता my के my उठ देबी माता। अरे भौजी कथी भेल केना एना सुतल छी? देखू न बौआ अचानक एते जोर से माथा दुखाय लगलै से बाते छोड़ि दियौ टूटल जाइए कपार। अरे भौजी दवाई नहीं खेलिया? दवाई लिए के चाही नहीं? दवाई लिए के लागी तो पैसा चाही न, हमरा पास तो एको रुपया नहीं तो केना लेबै दवाई? अरे भौजी बड़की मम्मी नहीं आयल खाना से? कहाँ एलै अखनी तक कि जाने गेली की भेलै नहीं भेलै अभी तक नहीं आयल घर। देखियौ न भौजी हमरो ला एकोटा रुपया नहीं है ना हम किन के आनि देती गोटी घर में एगो गोटी है मत्थे के आनि दो। छोड़ दियौ न बौआ उ गोटी कहिया के होते नहीं होते कहूँ जे डेट एक्सपायर भऽ गेल होते तऽ। नहीं भौजी हमरा माथा दुखाय नहीं तो हम लेने रही कमे दिन भेलै आनि दो। ठीक छै लेने आउ खा लेबै। ठीक है भौजी हम लेने आबै। बढ़िया कहले भाई बोले बढ़िया कहले तो ढवो खर्चा करके बाबू के पुलिस स्टेशन के भीतर में धरवा देले न तो घरे जे रहितो न केकरो चैन से न रह दितो। रे हम दिमाग से काम करै छी दोसर जिखा नहीं उड़ी छी। देखी फ्रूटी से जे बियाह करैतियौ त बुढ़वा उड़बे करतौ न रास्ता के कांटा त बनबे करतौ ओहि लागे एकरा रास्ते से उठा के फेंक देली। बात त ठीक कहै छै लेकिन एगो बात कहत माई बियाहो शादी करबी हम तो बाबू के न बोलेबी। आय अब तोरा ओहि लागी टेंशन होई हो दूर रे 10 मर्दवा के एक मौकी हम अपने छी हम बियाह करबू न तोर उ रहती त बियाह होती आ न रहती त न होते। आय तैयो हमरा बाबू है न माया लाग जाइत रहिए कभी कभी बुझले। चुप उ बाबू न हो घर के भलाई न चाहे छी तोर जिंदगी न निमन होइते चाहे छी। ठीक है माई एगो बात आरो कहे के रहलु। कौन न त आइ हमरा खसी मांस खाइ के मन करै छु। रो त इतना सा बात नवा संग में या छी देखिया। आ चल रास्ते पर लेते चली छी घरे चल। आइयो हम अहाँके फोन कर फोन नहीं उठबै छियै। यौ कथी कहै छी घरे कनि अखनी बेसी काम धंधा भऽ जाइ की तै लऽ के नहि कर सकै छी। कतनो भी आदमी के हमहूँ सब बुझै कि काम जरूरी है बुझलियै लेकिन कनिको तऽ टाइम निकाल के बात करे के चाही ना। भेल नहीं पिताओ आब अहाँके हम एकदम जखनी फोन करबै ने तभी हम रिसीव करबे करबै। नहीं बोलै छी तऽ आब देखिन एहो बात ला छोटो छिन बात ला अहाँ पिता जाइ छियै। अहाँ बात नहीं बुझै छियै हम अहाँ से बात नहीं करै छी तऽ हमरा खाना नहीं खियाइत रहै है अपना भर थरिया उड़ैत हेतै। यौ कथी कहू मजबूरीमे काम करै छी बुझलियै यदि काम नहीं करबै तऽ 2 रुपया एते कतऽसँ? हे अहाँ पैसे के भूखल छी बुझलियै हमरा से अहाँके मन भरि गेल ताहि दुआरे अचकै छी अहाँ। हे एहन बात नहीं बजू बुझलियै ने जेहा मुँहमे आबै सएह बजऽ लगै छियै। यौ चंदन हमरा लगै है कि अहाँ हमरा से प्यारे नहीं करै छी। देखियौ तऽ हमर साथीके बॉयफ्रेंड के मिनटे मिनट पर फोन करैत रहै हम देखै छी तऽ हमरा सेहनता लगैत रहै लेकिन अहाँ छी मन पागल। आ मिनटे मिनट पर फोन केलकै तऽ कथी ओकरासँ बड्ड प्यार करे है। नहि, ओकरा आरके काम आ हम नहि करै छियै मिनट मिनट पर फोन, 2 घंटा 3 घंटा पर करै छियै, तऽ की अहाँ से प्यार नहि करै छियै? अच्छा ई बात यार छोड़ू, एगो बात कहै छी, अहाँ कहिया हमर से शादी करबै? हम अहाँ बिना एक पल भी नहीं रह सकै छी अब यार, घड़ी घड़ी पर अहाँके याद अबैत रहे है। जो ठसकी पागल छियै, शादी विवाह कथी गुड्डा गुडियाके खेल है? घरोमे राय सलाह लिअ पड़तै, सब कुछ मिलबऽ पड़े तब ने। ओतेक केला हड़बड़ाइ छी शादी शादी कलू शादी कलू? एहिके मतलब चंदन, अहाँके घरके फैमिली नहीं मानत शादी खातिर तऽ अहाँ हमरा छोड़ि देबै? एगो बात याद राखब, अगर अहाँ हमरा छोड़बै ना तऽ हम जीते जी मरि जायब। नहीं नहीं, अहाँके एगो बात कहली ग, आ मानि कऽ चलो हमर गार्जियन कहतै शादी बियाह करऽके लागि, अगर हम कहबै तब नहीं मानते। अहाँके बाबू माय कते धनी छै, यदि पैसाके लोभ बेसी दऽ दे, बेसी दहेज दऽ देतै, अपने मानि जेतै, नहीं मानता है। आइयो एहिके मतलब हमर मम्मी पापा दहेज नहीं देत, हमरा पास पैसा कौड़ी नहीं रहितै तऽ कथी अहाँ हमरा से बियाह नहीं करतियै? ई पगली, अहाँके ओहने कहली कथी अहाँ कोनो देखऽ सुनऽमे कम सुन्दर छी से? एकटा बात देखऽ देली ग, आ कौन कोई मांगे लेलकै तऽ अहाँ कथी नहीं दऽ सकै छी से? अगर हम नहीं देली तब ई कोन? अहाँ हमरा से प्यार करै छी, अहाँके हम चाहिए पैसा चाहिए दहेज? नहीं अहाँ चाहिए, बुझलियै ने? लेकिन तऽ दहेज नहीं देब तऽ होतै नहीं कोनो बात। चल ना जल्दी बुआ, चल। कति बेलो भाइ, कति बेलो उठ न, कति बेलो उठ न, उठ न निमन से। सार के रहले है देखी ता, चल। अरे नहीं चलाए तू काहे बोलते यार, बेसी चोट लाग गेलो। चल धीरे धीरे हॉस्पिटल जाए पड़ते। चल माय चल हॉस्पिटल ले चली छी। आओ के रहल सार देखा ता। रे नहीं चलाए बुआ रे, देखी नहीं गोर के हड्डी आई मुंह निकल गेलू रे। ठीक हो जा तू, चल हॉस्पिटल में ले चली छी। सार पकड़ेबो करते तब न उतार देते, सोचे के माय अभी कथी कहियो। लागवा वाला के कोनो बोल नहीं होते गरीब आके। भौजी लाउ ने अंगना, हम बाहर दै छी। नहीं बाहर पड़ते अहाँके, हम बाहर लेलियै आधा अंगना। कहलियै भौजी बड़की मम्मी आ बड़का पापा कतऽ गेलै नहि देखै छी? देखब केना कऽ, अंगना में रहते तब ने देखबै। सबटा गेलै थाना। केला भौजी केकरो से झगड़ा लड़ाई भेलै कि थाना गेल है? दोसर केकरा से होते बौआ लड़ाई झगड़ा, अपने अंगना में सबटा लड़ाई झगड़ा केलकै, घिनमा घिन केलकै आ सब गेलै ओतऽ थाना। भौजी झगड़ा केला भेल? झगड़ा भेलै एहि लए बौआ, अहाँके भैया आ my दुनू कोई विचार नहीं है, प्लानिंग बनावे है एहि घर में दोसर बियाह कऽ के लाबत। ओहे लए बाबू सुनि गेलै, ओहे लए समझेलकै बुझेलकै तऽ बुढ़बा के पकड़ि धकड़ि के लऽ के चलि गेलै थाना। आये भौजी अहाँ कुछो नहीं कहलियै? हमरा हमर बात के सुनती, हम कहबो करतियै तऽ। हे बड़की मम्मी के कहियो नीक नहीं होते एहन करम करी से। की कहू बौआ, एहि अंगना घर में कते लड़ाई झगड़ा होइ छै ने, से हमरा एक रत्ती नहि अंगना घर में रहै के मन करे, मन करे नैहरा चलि जाउ, तऽ नैहरो जाउ तऽ केकरा भरोसा जाउ हम? हमरा तऽ सब सहऽ पड़े है, देखऽ पड़े है। ए भौजी अपन घर कतऽ छोड़ के जेबै, जेना होया तेना ओहि घर में रहू अहाँ। की कहै छै बौआ, पीत खीस में बजा जाइत रहे। जाउ अहाँ कतऽ जाबी घर छोड़ के, इहे घर में हमरा झेलऽ पड़तै सब। धीरे चल ना बुआ रे। चल ना। ओ बाबू डॉक्टर कहलको ठीक हो जतौ कनिका दिन में, हमरा तऽ पड़ले काल बुझाइए गे my. हम कहै छियै बियाह केना होतै हमारा, तोर जे गोर टूटि गेलौ। हाँ केना होतै तऽ? रे तऽ हमर गोर टूटि गेल तऽ की भऽ गेलै, दवा बीरो खबै 1 महीना में ठीक भऽ जेतै। आँय कोनो मरनी जरनी भऽ गेलै घर में से बियाह नहीं होतै कहतऽ हम नहीं रहबै, तू जाके तऽ बियाह करि सकै छै ने? हैं अब सगुन हो गेलौ। कुछो न भेलै, चुप। उ लाकवा वाला के लाकवा धरतै, मोटरसाइकिल वाला के मोटरसाइकिल में आग लाग जेतै। चल ओइ सार के तो देखबे न कैली, बढ़िया से चिन्हबे न पकड़ कैली। बताऊ। चल न त। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।